नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी सब गोटा की जानकारी हेबेटा करत जे अखन संसद में एकदम विवाद चल छै भाषा विधेयक के लऽ कऽ। कतौ मैथिली भाषा के मांग छै तऽ कतौ मगही भाषा के मांग छै तऽ कतौ हिंदी भाषा के मांग छै। ओहि के लऽ कऽ काल्हि मध्य प्रदेश के संसद सेहो अवरुद्ध छलै। तऽ एहि के विषय में हम सब बातचीत करला बजेने छियनि जे जसपा नेपाल के केंद्रीय सदस्य सेहो छथिन आ अखन माननीय किरण कुमारी शाह जी जे अधिवक्ता सेहो छथिन, तऽ हुनका संगे हम सब बातचीत करब। पहिले हुनका स्वागत करी। अपने के स्वागत छै माननीय जी। जी धन्यवाद। ई की छलै जे काल्हि सदन सेहो अवरुद्ध कनिकाल भऽ चुकल छलै आ एकदम काल्हि जे किछु तनाव उत्पन्न सेहो भेल छलै, किछु युवा सब टायर सब सेहो जरेने छलै भाषा के लऽ कऽ, एहिमे अपने के धारणा की छै? जी धन्यवाद। अखन के जल्दो बल्दो मधेश के भाषा संस्कृति से विधेयक के प्रस्ताव माननीय मंत्री रानी शर्मा अखन शिक्षा मंत्री छथि, शिक्षा तथा संस्कृति मंत्री, हुनकर प्रस्ताव पर सदन में पेश भेलै। लेकिन जब विधेयक के गहन चिंतन मनन और अध्ययन केलकै माननीय जी सब, तऽ अतऽ के मधेश के जनता के जे स्वामित्व होना चाहिए, जे अपनत्व होना चाहिए, मान प्रतिष्ठा और भाषा में संस्कृति में जे खोजलकै तऽ ओहिमे नजर नहि एलै। किया तऽ मातृभूमि बहुतो के मातृभूमि मगही छै, बहुतो के मातृभूमि उर्दू छै, बहुतो के मातृभूमि अहाँके बज्जिका छै। एहन एहन भाषा के शामिल नहीं होनाइ अपने आप में बुझेले मधेश के जे छै से पछाड़ी पारि देलकै की, ताहि दुआरे माननीय सब अपन अपन बात राखि के आ सदन के अवरोध केलकै। की छलै विशेष माननीय सबके की कथन छलै? कियाक तऽ सबसँ अगर देखल जाय प्रतिशत के हिसाबसँ तऽ सबसँ विशेष भाषा अगर बाजऽ वाला छै तऽ ओ मैथिली छै। जी एहिमे कोनो शंका नहि, मैथिली जे छै से समटने छथिन एहिमे। अखुनका भाषा विधेयक में मैथिली, तकर बाद भोजपुरी, अहाँके हिन्दी, अंग्रेजी। लेकिन ओतऽ के और सांसद सब अखुनका टाइम में की छै कि अहाँ सब बहुत भाषी छी, हमसब नहि मधेश प्रदेश विविधता के प्रदेश छी, ओहिमे अनेक जात जाति के, अनेक जन समुदाय के, अनेक धर्म के माने वाला व्यक्ति रहै छै, तऽ सबके भाषा के सम्मान करी, अपनो भाषा के जे छै से महत्वपूर्ण स्थान होना चाही। तऽ हम अपने मैथिली में जे छै शपथ ग्रहण कऽ के जे छै से एहिमे प्रवेश केने छली प्रदेश सभा सदस्य में। और लेकिन सबसे बेसी देखल जाय तऽ लगभग 50 से ऊपर बेसी जाति जाति मगही भाषी छै। आब कहबै मगही ककरा कहै छै, तऽ हम जे बाजै छी उहे मगही। तऽ अखन के टाइम में जे छै से मगही के समावेश नहि करनाइ अहाँके पिछड़ा वर्ग के सबसे बड़का मांग छलै जे हमर भाषा मगही ओहो समावेश होना चाही। मुस्लिम समुदाय के छलै हमर भाषा उर्दू, ओकरो यहाँ जे छै से सम्मानजनक ओकर जे छै स्थान पाबना चाही। बज्जिका बाजैवला के जे छै से क्षेत्र छै सर्लाही से ओहि कता, हुनको सबके मांग छलै जे बज्जिको जे छै से सम्मानपूर्वक भाषा विधेयक में जे सम्मिलित होना चाही। तऽ ओहि सबके कारण जे छै से आइ कार्यसूचीमे अहाँके सूचना दऽ दी जे आइ कार्यसूचीमे शायद हमरा सबके छै 1 बजे से सदन छै, तऽ माननीय मंत्री जी हथिन रानी तिवारी जी, हमरा बुझाइए विधेयक के फिरता लेके ओ जे प्रस्ताव पेश करथिन। और हमरा बुझाइए विधेयक फिर से गहन चिंतन मनन कऽ के मात्रे प्रवेश कऽ सकैए। जेना बुझेलै कि जे प्रस्ताव जखन विधेयक आबै छै ओहिसँ पहिले जे छै से विभिन्न विज्ञ सबसे, भाषा विज्ञ सबसे, सरोकार वाला के, ओतऽ के नागरिक के, आम समुदाय के जे केना के केला से विधेयक में जे छै उत्कृष्ट, प्रभावकारी और सबके स्वामित्व लेवला, सबके सम्मानजनक होना चाही, ओहिमे जे छै से कमी कमजोरी भेल छै सबके महसूस भेलैया, ताहि कारण हमरा बुझाइया फेर से विधेयक फिरता जेतै। कि एना नहीं बुझा रहल अछि जे अखन देखला एतेक समय भऽ चुकल छै आ अखन अपने में अपने माननीय सब लड़ि झगड़ि रहल छै, आपा पार्टी कहैत एक दोसर पार्टी आरोप प्रत्यारोप लगा रहल छै। अगर ई एहने भेलै तऽ ई मधेश प्रदेश जे छै से काल्हि के डेट में अहाँके मतलब नहीं बुझाइ श्रीलंका जकाँ अपने में अपने मारका अहाँके मतलब बांग्लादेश जकाँ भऽ जेतै? जी नहि, अखन जे देखबै अहाँ तऽ भाषा के सवाल में अहाँ सदन के बढ़िया से देखबै, जबकि लाइव छै ओतऽ से, तऽ भाषा के सवाल में कखनो भी विधेयक प्रस्तुत करै छै सत्ता पक्ष के मंत्रालय से मंत्री जी और प्रतिपक्ष जे छै से ओहि भूमिकामे देखबै तऽ सत्ता पक्षमे अपने जे छै से सत्ता पक्ष विपक्ष नहि लऽ के, प्रतिपक्ष नहि लऽ के, कोनो भी पार्टी पॉलिटिक्स नहि लऽ के, एतऽके मधेशके आम मधेसी सबके जे सम्मान केना होना चाही, हरेक दलके माननीय जी सब अपन अपन बात, किया तऽ अखन संविधान जे छै से क्लस्टरमे भऽ गेल छै। केओ मधेसी से प्रतिनिधित्व करै छै, कोइ महिला से करै छै, कोइ मुस्लिम से करै छै, कोइ जनजाति से करै छै, कोइ थारू से करै छै। यहाँ तक कि थारू समुदायके माननीय जे छै सेहो जे छै अपन बात राखलकै जे थारू भाषा होना चाही। तऽ ताहि दुआरे ओहिमे पार्टीगतके कोनो बात नहि छै, सब एक साथ भऽ के। एहिमे व्यक्तिगत अपने के धारणा की छै, कोन भाषामे गप? जेनाकि समग्रमे अगर नेपालके राष्ट्रिय भाषा अगर नेपाली सब गोटा छथि, हम मानै छै, उहे काम काज भऽ रहल छै अखनो, तऽ एहिमे समग्रमे अगर देखल जाए तऽ सब अगर माननीय सब ठामसँ अगर बात उठे, केओ जे अहाँके मुस्लिम समुदायसँ छथिन ओ अपनामे कहै छथिन उर्दूमे होबऽके चाही, थारू समुदायके छथिन थारू भाषामे होबऽके चाही, मैथिली समुदाय मधेशके छै ओ मैथिली चाहै छै, मगही कतेक चाहै छै। तऽ एहिमे अपनेके धारणा व्यक्तिगत की छै, कोन भाषा होबऽके चाही? जते आदमी जते जाति ओतेक भाषा भी तऽ अहाँके मतलब उचित नहि भेलै। नहि, ई अपनेके बिल्कुल जायज बात छै, लेकिन आइ सच बात कहै छी तऽ हम भाषाविद नहि छी, लेकिन मातृभाषा मैथिली मध्य प्रदेशमे जखन बच्चा जे छै से गर्भसँ निकलै छै आ बजऽ लगै छै तऽ अपन माँ जे बजै छै से जे छै मातृभाषा कहाबै छै। तऽ एतऽके जते भी मध्य प्रदेशमे बजैवला भाषाके मातृभाषाके सबके सम्मानपूर्वक जे छै से ओकरा प्रतिष्ठित रूपसँ प्रतिष्ठा मिलना चाही आओर सम्मान होना चाही। ओहि दुआरे अहाँ मिथिलाञ्चलमे छी हम तऽ स्वाभाविक छै मैथिली बजैवला जे छै से बेसी जनसंख्या छै, तऽ मैथिली, मगही, एकर बाद अहाँके हिन्दी जे छै से अहाँके सब बुझैवला भाषा छै, सजिलो तरीकासँ जे बात अपन कम्युनिकेट कऽ सकै। नजदीकमे अहाँके पड़ोसी देशमे भारतके विभिन्न चैनल सब देखलाके कारण जे छै से लोक हिन्दीमे बढ़िआँसँ अपन अभिव्यक्ति कऽ सकैए। ताहि दुआरे सम्पर्कके भाषा अगर हिन्दियो रखलासँ कोनो अथी नहि हेतै, बढ़िएँ रहतै। आ अहाँके उर्दू होना चाही, थारू होना चाही, बज्जिका होना चाही, भोजपुरी होना चाही, ई सब भाषाके सम्मान जे छै से विधेयकमे समेटके लाना चाही, हमर सएह अपन धारणा अछि। माया जी, एहिसँ पहिने एकटा देखने छलहुँ जे एकटा लाइव रहै चलैत, तऽ ओहिमे अपने महिलाके लऽ के एकटा आवाज उठेने छली, ओ की छलै, केना अखन तक मतलब हुनकर जे छै से मुद्दा कहाँ तक लग गेल छै आ ओ कि अखन तक जे छै से निराकरण भेलै कि नहि भेलै? जे जब सदन के काम कार्रवाई शुरू भेलै तऽ अपने सबके बता दी कि प्रत्येक माननीय सबके जे छै से अपन कोनो जल्दो बल्दो कोनो इशूमे अगर कोनो समस्या रहै छै तऽ कखनो कखनो भी धैप धैप कऽ के अपन बात राखि सकैए। लेकिन मध्य प्रदेशमे एकटा प्रदेश सांसद ऊपर घरमे घटनास्थल पर देखिए, ध्यान दियौ कि घरमे सुनियोजित तरीका से मालाफाइड इंटेंशन से मैलेशियस इंटेंशन के साथ कुछ आपराधिक प्रकृति के व्यक्ति सब प्रदेश सभा सदस्य माननीय शहीदा खातून के ऊपर जे एकटा सांगठित हमला भेलैया, ई सचमे निंदनीय छै, अगर हम घोर भर्त्सना करै छी। लेकिन ओहोसँ बेसी पीड़ादायक की छै कि घटना भेला के बाद जे छै ई न्याय के खोजीमे जब निकललै तऽ लोक सबसे पहिले घाइते भऽ जाइ छै तऽ नजदीकके अस्पतालमे जाइ छै। प्रादेशिक अस्पताल सिरहामे गेलाके बाद घर जा निवेदन जब भेलै प्रहरीके तरफ से तऽ ओकर रिपोर्ट प्रहरी डॉक्टर जे पठेने छै, 9-9 टा घाइती। आब कहबै के घाइती छै, तऽ घटना केना भेलै, हम कनि घटनाके बारेमे कनि विशेष जानकारी करा दी अपने सबके। 8 गते पूस के 8 बजे के करीब घरमे रहथिन माननीय जी। एकटा हुनका से बुझेवला लोग या पार्टीके हुए या वही समुदायके हुए नजदीकके व्यक्ति एकटा योजना सम्बन्धमे किछु बात सलाह मशवरा करै लेल आयल रहथिन जे केना हेतै माननीय जी, किया तऽ स्वाभाविक छै जन सरोकारके विषय मतलब समस्या लऽ के जे छै हुनका लग माननीय जीके जन घरमे जेनाइ स्वाभाविक बात छै। तऽ एकटा व्यक्ति ऊपर से वीडियो करऽ लगलै तऽ हुनकर बेटा देखलकै तऽ कहलकै, हमर वीडियो कथी लए तू खींचै छी? रोकऽके प्रयास केलकै तऽ ओ लड़का गारि पढ़ैत कहै छै, अश्लील गाली कऽ के जे माननीयके बेटा छी तऽ तू अपन धाक धमकी देखबै छै? तऽ कहलकै, नहि, हमर घरमे तू वीडियो नहि कऽ सकै छी। कहलकै, देखियौ हम की की कऽ सकै छी से रुक। आ इएह ओतऽसँ धमकी दैत आ जेना बुझाइए पहिलेसँ कुछ अपराधी प्रकृतिके व्यक्ति सब बैठल रहे, घरमे घुसिके ओ बच्चाके उठा कऽ पटकि देलकै। 8 महीनाके गर्भवती माननीय शहीदा खातूनके बेटी ओ रहै, ओ जे देखैके प्रयास केलकै तऽ हुनको जे छै से निर्घात करके मरणासन होने गरी जे भाग्य देखियौ जे से गर्भपतन नहि भेलै, नहि तऽ 8 महीनाके गर्भवती के ऊपर एहन तरीका से हमला हेनाइ अपने आप में से दुर्भाग्यपूर्ण छै। एकर बाद जे देखलकै बेटा सबके जे दर्द पीड़ामे देखलकै तऽ माननीय शहीदा खातूनके बर्दाश्त नहि भेलै, स्वाभाविक से प्रतिरक्षा तऽ करतै, ओहो हुनका जे भेटलै जेना भेलै ओ बचावटके कोशिश केलकै, लेकिन बचावटके क्रममे ओ बचबैके जे कोशिश केलकै तऽ हुनकर जे बाल सब एकदम पूरा झोटा सुपेटा सबटा लपेट के जे छै से उसका उठा के पटकि देलकै, पूरे निर्घात पूरे शरीर में जे छै हुनका मारि पीट लागल छै, नीलदाम नीलदाम बैसल छै और माथामे तऽ अखन तक हुनका जे छै से जैसे दर्द और पीड़ा से कराहि रहल छथिन। ई सब घटना के बाद पति गेलै, जब हुनकर शहर गेलै बचबै लए, हुनकर शहर के तत्त मारि मारलकै जे पूरे शरीर में तो एकदम टेटर टेटर और पूरा शरीर में नीलदाम छै, एकदम घायती कऽ देलकै हुनको जे मरणासन गरी। और संजोग देखियौ ओहि दिना एकटा व्यक्ति माननीय शहीदा खातून के भाई जे पूरी खीर लऽ के भेटै लए आयल छलै, जब देखलकै जे सब घायती भऽ गेल ओहो कोशिश केलकै जे हम बचाबी अपन बहिन के, अपन भगिना सबके बचाबी, लेकिन ओ जे बचबै के क्रम में जे गेलखिन तऽ और हुनको लपेट के तत्त मारि मारलकै जे 9टा टाका हुनका माथा में छै। आब अही कहू कि जतऽ 9टा टाका रहतै, गर्भवती महिला के एहन तरीका से पीटल जेतै, माननीय सभा शहीदा खातून के ओहि तरीका से मरणासन गरी पीटल जेतै, हुनकर शहर के पीटल जेतै, ताहि घाव जात के निवेदन केला के बाद जे छै से ओतऽ के नजदीक के प्रादेशिक अस्पताल रिपोर्ट में जे छै से अहाँके नॉर्मल कऽ के पठा देलक। हुनका कते आनल गेल छै जी जी रिपोर्ट में जे छै, जबकि एकरा ग्रीवियस होना चाहिए, सीरियस होना चाहिए, लिखना चाहिए रिपोर्ट में। प्रहरी सब कथी सुनलकै ओहि चीज के, आदमी सबके पकड़लकै कि नहि पकड़लकै? जी प्रहरी सब की केलकै या जे मतलब कथी कहै छै अपना सब उखान में जे तू कनैत रह हम मारबो करै छी आ तू कनितो रह, तेहन टाइप के जे पंछियाबै वाला टालै वाला बात जे की केलकै, 2-4टा व्यक्ति के पकड़ि लेलकै आ अभद्र मुद्दा दर्ता कऽ देलकै। जबकि हम बता दी से अधिवक्तो छी और कानून में की कहै छै अभद्र व्यवहार के प्रकृति केना होइ छै, जब सार्वजनिक जगह पर जे कोनो अश्लील गाली गलौज अपमानजनक अमानवीय व्यवहार होइ छै तकरा अभद्र व्यवहार कहल जाइ छै। ई प्रहरियो जे छै से कतौ ने कतौ दबाव प्रभाव में पड़ि के एहन टाइप के नस्लीय चिंतन के प्रहरी जे छै से अहाँके सिराहा में छै। और खास के एसपी जे छै से एकदम एक मध्य प्रदेश के सांसद एहन घायती भेलाके बावजूद जे अपराधी प्रकृति के जे छै से उद्योग जाहिरी देल गेलै टेबुल पर, जान मारने उद्योग हमर संवैधानिक अधिकार छै जे कोइ पीड़ित भऽ जाइ छै तऽ जिला प्रहरी में जाके अगर जाहिरी दै छै तऽ दर्ता करना ओकर अधिकार छै, लेकिन ओहि अधिकार के कुंठित कऽ के और अपन जे छै से दबाव प्रभाव में पड़ि के एसपी जे छै से नहि केलकै दर्ता। मान्य जी अगर कैसे महिला के अधिकार के सुनिश्चित के लेल अपने सब एतिक आगा अखन आयल छै आ महिला के हद अधिकार के लेल जे सबसे विशेष अपने सब बात उठाबऽ के लेल एकटा आश्वासन सेहो देने हेबै, जाहि देश के जाहि प्रदेश के जाहि ठाम के अगर माननीय अगर आप सुरक्षित नहीं छै, उनका घर में हमला होइ छै तऽ आम पब्लिक के केना सुरक्षित महसूस करते, आम पब्लिक आप की करते? नहीं अपने जे ई बात प्रश्न के लिए सच में हमरो लागी और ई मध्य प्रदेश के लागी मात्र नहीं सिंगो देश के लागी दुखदायी और पीड़ादायी। अब हम अधिवक्ता छियै तो अपने अगर ई बात के एहिमे अहाँ आगा तक कोर्ट के बाहरे की सपने के जानकारी हेतै, कानून के विशेष अहाँ विज्ञ छै तो ओहि अनुसार से अखन तक ओ आदमी सबके नहीं लाबऽ सकलियै, अपने लगमे तऽ एकटा सोर्सो भेलै, एकटा आदमी पहुँच वाला व्यक्ति भेलै, लेकिन तब भी ओ आदमी जे छै से खुला घूम रहल छै, तऽ बहुत बड़का दुर्भाग्य के बात छै। सबसे बड़का देखियौ ई देश जे छै से संहिता में चलि गेलै और ओहि अपना सबके मध्य प्रदेश के नामाकरण भऽ के एकटा अपना सबके संहिता के एकटा स्वरूप एकटा जे छै से हमर अपना सबके सरकारो छै मध्य प्रदेश में, लेकिन तकर बावजूद जे शासन भेला के बाद प्रशासन अपना हाथ में नहीं भेला के कारण सबसे बड़का समस्या। दोसर अहाँके डीआईजी जे छै से हमर जसपा के नेता फोन केलक हुनका जे एना एना समस्या भऽ गेलैया, प्रदेश सांसद घायती छै, हुनका जे अपने संवेदनशील भऽ के जे छै से देख देल जाय गंभीर भऽ के, ओहो जे कोनो नहि केना सुना। मान्य जी अगर शहीदा खातून महिला सांसद छथिन, अगर ओहि जगह पर पुरुष सांसद रहतै तऽ की हुनकर जे छै से आवाज सुनतै, हुनका न्याय भेटतै कि महिला छै तऽ ओहि दुआरे न्याय नहि भेटलै? महिला भय के कारण जे ओकरा न्याय नहि भेटलै। अपने ने अहाँके बता दी 3 दिन अगाड़ी 4 दिन अगाड़ी जे हमर स्वास्थ्य मंत्री घायती भेलखिन हँ शत्रुघ्न सिंह कोइरी, ओहिमे मुख्यमंत्री तुरंत 5 मिनट में पहुँचल छै, ले सभामुख जी जे छै से हुनकर नोटिस लेने छै, बहुत सारा मान्य जी सब ओतऽ पहुँचल छै, बहुत सारा मंत्री सब पहुँचल छै, लेकिन एकटा महिला सांसद के एते घायती भेलाके बाद नहि तऽ कोई भी प्रदेशके संसदीय समितिके सभापति ओतऽ पहुँचल छै, नहि कोइ संसदीय दलके नेता पहुँचल छै, नहि कोनो जे छै से अहाँके सभामुख। जब सदनमे आवाज उठलै तब जे छै से हुनका कोर्डिनेशन करैके कोशिश केलखिन। एहिसँ पहिले जबकि सभामुखके हमरा सबके अभिभावक छथिन, ई कोनो पार्टी पॉलिटिक्सके बात नहि छै, ई प्रदेश सिंघो मधेश प्रदेशके अभिभावक छथिन। जब हुनका सदनमे आवाज उठलै तब कोर्डिनेशन केलखिन, जबकि हुनका पहिलेसँ नोटिस रहै। तऽ हुनका प्रदेश सांसदके सुरक्षाके अनुभूति हुनको जे छै से करना चाही, हुनका ध्यान देना चाही, लेकिन नहि। कोना राजनीतिक महिलाके टिकेबै, कोना के टिकेबै? आब तऽ महिला एनामे तऽ अहाँके राजनीतिकमे एकटा आबि गेल छै, आगाँ चलि कऽ आयल छै। कहै छै 33% जे छै से महिलाके हक अधिकारके बात होइ छै, तऽ की आब वास्तवमे एहि तरीकासँ तऽ महिला सब फेरसँ बैक हेतै? तऽ नहि नहि, ई सचमे अखुनका जे नेतृत्वके सरकार छै जे कतहु ने कतहु महिला सबके मात्रे नहि, हमरा बुझाइए मध्य प्रदेशके हरेक जे छै से एतऽके निवास करैवला जनता जे असुरक्षित महसूस कए रहल छै, कि एकटा प्रदेश मान्य सुरक्षित नहि छै आओर हुनका न्याय नहि मिललै। आम जनताके न्याय तऽ झन जे छै से बुझाइ छै जे दिल्ली दूर छै आओर ई दिवा सपना जे है तऽ हमरा बुझा रहल। कते अपने मान्य जी, अपने के खास कऽ कऽ माननीय किरण कुमारी शाह जी के कते चुनौती छै अखन? जी, बड़का चुनौती छै, हरेक जगह समस्या छै। वही के जवाब जब सरकार के तरफ से माननीय गृह मंत्री, गृह संचार तथा कानून मंत्री जब जवाब देलखिन माननीय राजकुमार लेखी जी, तऽ केना हमरा महसूस भेलै, वही पूरे सदनके, सिर्फ किरण शाहके व्यक्तिगत नहि, पूरे सदनके की महसूस भेलै कि ई गृह मंत्री नहि बाजि रहल छथिन, ई विपक्षी सबके वकील जे छै से ओ जवाब देलकै यऽ। उल्टे बिना अनुसंधानके कहै छथिन घटना भेल छै दसैँके टाइममे। आब एकटा बात कहू तऽ अहाँ 8 गते पुस छै, कोन दसैँ नया दसैँ मनबै छै? इवेन एते तक घटना मितिके हुनका जे छै बढ़िआँसँ ध्यान नहि छै आओर गम्भीर भऽ के जे छै से। लेकिन एकटा नीक कदम की चाललखिन हँ जे अखन विषयगत समितिमे पठा देलखिन हँ। लेकिन अखनो हम जे छै से एहि मंच से जे छै निवेदन करै लए चाहबै कि सिरहाके एस पी साहबके, ओतऽके डी I जी के, प्रशासनके कि संवैधानिक अधिकारके अहाँ कुंठित नहि करू। एकटा पीड़िता जब जाहिरी लऽ के टेबुल पर जाइ छै तऽ अहाँ दर्ता करू। अहाँ न्यायाधीश बनके के जे छै दोषी छै आ के निर्दोष छै, अहाँ से न्यायाधीश नहि छियै, लेकिन न्यायाधीश जकाँ अहाँ काम करै छियै, ओ बन्द करू। मान्य जी, अखन महिला सबके नीके सहभागी छै, मतलब अहाँके संसदमे, तऽ ओहिमे कतेक अहाँ जखन जे शहीदा, माननीय शहीदा खातूनके बारेमे जखन आवाज उठेलियै तऽ ओहिमे कतेक महिलाके समर्थन अपनेके भेलै? 111 11 अगर भारी पड़ि जाइ छै तऽ बहुत चीज कऽ सकै छै। जी, ओहिसँ पहिले जस्टे कनि दिन पहिले जखन सदनमे जे दिना उठलै आवाज, यानी कि 9 गते माघके, ओही दिना हमरा सबके एकटा कार्यक्रम रहै ऐसे मीडिया से और मान्य जी सबके एकटा अंतरक्रिया कार्यक्रम बबीता बस्नेत जी लेने रहथिन। ओ एकदम आदरणीय छथिन, तऽ विज्ञ छथिन, और मीडिया सबके साथ सुमधुर सम्बन्ध महिला सबके केना बने, महिलोके सवालमे जे मीडिया कनि सजग हुए, कॉन्सस हुए, हमरा सबके संविधान 33 ऐसे अधिकार दऽ। बड नीक बात कहले छै, लेकिन हम मीडिया सबके, किछु मीडिया के मात्रे सहभागी रहे, ओहिमे तऽ आओर मीडिया के आवक चाही जे शायद ओहिसँ विशेष नीक होइते अगर। जी बिल्कुल सही बात छै। मीडिया सबके जे छै से हमरा तऽ बुझायल कि अधिकांश मीडिया सब रहै, केओ केओ छुटि गेल हेथिन, जेना अपने सब नहि पहुँचल रहियै, शायद भाइ पहुँचल रहथिन संजय यादव जी। जानकारी नहि छै, लेकिन किछु मीडिया के मात्र जानकारी। लेकिन ई सब चीज से दुर्भाग्य छै। ओना जे छै से नियतवश नहि करना चाहिए। हमर मीडिया सबमे जे छै एकटा अहाँ सबके ग्रुप होना चाही, संचार होना चाही कि 1 मिनट के अन्दरमे सबके सूचना भऽ जायके चाही, फल्लाँ जगह कार्यक्रम छै, अहूँ सब सहभागी हुए। लेकिन एकटा आओर बता दै छी कि आइ जे छै से एकटा आम महिला से माननीय बनैके यात्रामे मीडिया सबके हमर बहुत सहयोग अछि। अहाँके दाजु धीरेन्द्र शाह जीके हम याद करै लए चाहब, मनोज माझी जीके याद करै लए चाहब, श्याम सुन्दर यादवके याद करै लए चाहब, विनय कर्णके याद करै लए चाहब, भाई सौरभके याद करै लए चाहब, मतलब ओहि लाइन से लऽ के बहुत सारा छै सब तरीके। और जब जनकपुरमे प्रवेश केलियै तऽ बैद्यनाथ जी से लऽ के अहाँके जे नहियो जनैत रहए, जे तरीकासँ हमर प्रवेशमे जे भेलै प्रदेश सभामे एकटा मिथिलानीके वेशभूषामे, तऽ ओहि दिना हमरा याद यऽ कि कोनो एहन मीडिया नहि रहै जे कवर नहि केने रहै, लेकिन मात्र किरण शाहके कवर केलासँ नहि हेतै। हमर एकेटा अपने सबसँ निवेदन की छै कि जब जेनून बातके लागे महिला सब जब चाहे पीड़ित हुए, प्रदेश सांसद हुए, चाहे आम महिला हुए, तऽ महिलोके जे छै से एकटा न्यूज बनना चाही। आ कतहु ने कतहु आर्थिकके भऽ सकैए कोनो कारण हेतै, चाहे मीडिया सब जे विभिन्न टाइममे बिजी रहै छै। आ हमरा सबके प्रदेशो सभाके सञ्चालन टाइममे जे कनि ढिलो भऽ जाइ छै, 3-4 बजेके करीब अहाँ सब कनि अपन न्यूज बनबैमे बिजी भऽ जाइत हेबै। तऽ अपने सबसँ निवेदन छै कि अपनो सब लाइव देखू आओर महिला सांसद सबके लऽ के आ ओतऽके महिलाके इशूमे जे छै से कम से कम संविधान दऽ देने छै तऽ मीडियो कवरेज 33 मीडिया ड्रॉपमे जा रहल छै, तऽ मीडियाके लेल अपने सबके की छै? एकटा छै ने, अखन मीडिया जे विभिन्न कवरेज करै छै, मीडिया नहि रहतै तऽ माननीय सांसदके न्यूज की बने? नहि नहि, एकदम बिल्कुल। ये देखियौ, ये राष्ट्रके चौथो अंगके रूप आबै वाला विज्ञापन एहिठामसँ चलि जाइ छै अहाँके काठमाडौँ, अन्य अन्य ठाममे चलि जाइ छै, केन्द्रमे चलि जाइ छै, लेकिन एहिठामके मीडिया दरापमे जा रहल छै, एहिठामके मीडिया विस्थापित भऽ रहल छै। तऽ एकरा केना कऽ रोकऽके लेल एहन की पहल छै माननीय जी के तरफ से? नहि, बिल्कुल सही बात कहलियै। एखन जे छै से अहाँके हम बता दी कि हमसब डेमोक्रेसीके सातवां वर्षमे छी, यंग स्टेजमे छी। जस्ट हम एखन जे छै से अहाँ सब प्रैक्टिस जे छै से भइए रहल छै। लेकिन मीडिया सबके मनोबल, उच्च मनोबल के साथ जे छै से प्रस्तुति होना चाही, सहभागी होना चाही, सब जगह प्रभावकारी रूप से जे छै से कवरेज होना चाही। तो कतहु ने कतहु की छै कि अहाँके प्रदेश सरकारके जे छै से मीडिया सबके साथी सबके ट्रेनिंग कार्यक्रम हुए, चाहे ओकरा जे छै से मीडिया हाउस जे प्रत्येक जगह होना चाही। हम जेना सप्तरीमे होलै, पत्रकार महासङ्घके बिल्डिंग बनलैए, तऽ हुनका सबके व्यवस्थापन पक्ष जे छै सरकारके विशेष ध्यान देना चाही। तऽ कमी कमजोरी पहिले भेल रहै, लेकिन एहि बेरके बजट विनियोजनमे हमरा जेना पता चलल जे अखन जे छै से एहिपर अखुनका सरकार जे छै से कनि कॉन्सियस है। जी माननीय जी, सबसँ विशेष अपने जल्दी हाउसमे बात उठाबऽ वाला बात अगर छै तऽ की चीजमे अपने सबसँ विशेष छै अखन तक जे छै से पहल केने? नहि, आइके दिनमे हम बता दी कि पहिलेके प्रदेशो सभाके हम देखने रही, अखनोके प्रदेश सभाके सञ्चालनमे देखल जाय तऽ हमरा सबके महिला माननीय जी सबके 40% जे छै से 40 महिला बाजैके अधिक जी नहि, 40 महिला हमसब बाजैके अधिकार कते छै अपने और बाजैके अधिकार। लेकिन दुख लागत केहन स्थिति छै संसदके, संसद प्रत्येक संसदीय दलके नेता पुरुषे छथि, प्रत्येक संसदीय दलके प्रमुख सचेतक एकटा लोकसपाके छोड़िके सब पुरुषे छथि। तऽ हुनका सबके हाथमे छै विशेष समय ककरा देल जाय, नहि बाजैके ककरा मौका देना चाही। लेकिन एकटा बहुत नीक बात हम की कहब कि जखन केओ नहि भेटत तखन महिला सांसद सबके बढ़ा देत एकटा। लेकिन हमर दल जे छै से अहाँके दल रामशिष माननीय जी एकटा सजग और एकदम सचेत और बुद्धिजीवी विद्वान छथिन। संचार माध्यम हुनका पहिले सब पत्रकारिता रही, हुनका एकटा शिक्षक रहथिन तऽ, लेकिन ओ हमरा सबके महिला मैत्री छथिन। ओ जखन मौका आबिते मात्र पूछ बजबह तू, हरेक महिलाके जे छै प्रेरित करै छथिन। कनि एक रति जे छै से कनि टॉपिक पर जे छै से कनि ब्रीफिंगो करै छथिन, ओहि तरीका से केना के अपन प्रस्तुत होना चाही। तऽ ओहि सबमे जे छै कॉन्सियस भेलाके कारण हुनका हम धन्यवादो दै लए चाहबै जे हमरा तऽ मौका देबे करैया, हमर जते भी माननीय सब छै, खास के महिला माननीय सब, ओ सबके मौका दै छथिन इक्वल रूपमे आओर सब अपन बात जे राखै छै। अखन के सरकार से कति सन्तुष्ट छी? अखन के राजनीतिक अवस्था के देखऽ के दृष्टि केहन छै अहाँके? जी, सरकार के जहाँ तक देखबै तऽ मध्य प्रदेश सरकार खास के महिला प्रति जे दृष्टिकोण छै ने एकदम विपरीत, बिल्कुल लैंगिक मैत्री नहि छै, महिला मैत्री नहि छथि। अहाँके हम बता दी कि अनौपचारिक रूप से कि जखन बजट बनै छै, महिला के सशक्त बनबैके कतऽ से होइ छै, अर्थ से होइ छै। जखन बजट होइ छै ताहिमे महिला सबके जे छै बजटके कार्यक्रमो सबमे सुझावो संकलन सबके एक दूटा माननीय जी सबके महिला सबके मात्र एकटा समावेशीके नाम पर खेलऽके प्रयास करलक कि समावेशीके नाम पर एक दूटा महिलाके कहि देलक, बस भऽ गेलै। जबकि 40% महिला सब छियै आओर समानुपातिक प्रणाली से विशेष छै हमसब, किया तऽ अखनका मध्य प्रदेशमे जे छै देखल गेलै कि महिलाके नेतृत्व रूपमे अस्तित्वके नहि स्वीकारल चाहै छै देशमे, सिर्फ मध्य प्रदेश छै महिला पुरुष। हँ जी, विभेद छै, एहिमे विभेद काहे नहि छै सिंगो पर हमर देश जे छै से भेल मधेशके, मधेशके मात्रे नहि कही, पूरे देश जे छै से महिलाके अस्तित्व पर प्रश्न लगा रहल छै, नेतृत्व केना स्वीकार करतै। लेकिन ओकर बावजूद पहिले से परिवर्तनकारी तरीका से सशक्त भऽ के, सबल भऽ के महिला आगू बढ़ि रहल छै। माननीय जी, आगा की रणनीति अपने के की छै? देखिए, आगाके रणनीति सच बात पूछू तऽ हमर प्रदेश सरकार से निवेदन करबै जे अखन हम जस्टे कहलहुँ हँ जे प्रदेशके जे एखन बजटके जे विनियोजनके बात आबै छै तऽ महिला सबके सवालमे बड़ा विभेद करै छथिन। पुरुष माननीय जी सबसे जे प्रत्यक्ष जीतल छथि, किया तऽ विशेष पुरुषे सब जीतल छथिन प्रत्यक्षमे, हुनका सबसे अधिक से अधिक योजना लेलक आ महिला सबके एक आधटा योजना पुछलक, ओहो नहि पुछलक। जबकि सच बात पूछल जाय तऽ हम गर्व से कहै छी कि हमसब 50% महिला सबके प्रतिनिधित्व करैवला महिला छी। हमरा सब सनक आबके विभेद हमसब बर्दाश्त नहि करब। ई संविधान दऽ देने छै हमरा सबके मौलिक अधिकार समानताके हक, और एहि समानताके हकमे जब संविधान देने छै, एकरा कुंठित कऽ के अहाँ जे हमरा सबके साथ विभेद करै छी, ई प्रदेश सरकार सह नहि छै। ताहि दुआरे हमरा सबके असंतुष्टि अछि एहि प्रदेश सरकार से। अखन निवेदन करब कि आबके टाइममे जे छै से महिला मैत्री ई सरकार बने और आगामी दिनमे हरेक महिला सबके मान सम्मान केना बरकरार रहतै ओहि बातमे जे आगू बढ़बै, ताहिके लागि हम आइयो काल्हिओ आवाज उठेबै छली, आइयो उठायब और परसुओ उठबैत रहब। और अखनका सबसे बेसी कोन सवालमे ओतऽ उठै छै, अहाँके बता दी कि जन सरोकारके अपन क्षेत्रके की समस्या छै शून्यकालमे, जेना भाषा सम्बन्धी एखन विषय उठलै तऽ ओहिपर बाजतै लोक, सड़क सम्बन्धी कोनो जे छै से कोन भाषा उतरि गेलै। जेनाकि राजबेराके हम बता दी, हमरा सबके राजबेरा नगरपालिकाके दुर्भाग्य छै कि 62 बीघा जमीन जे छै से अहाँके बिटौरी छै, अखन तक लाल पुर्जा नहि छै। लाल पुर्जा नहि भेलाके कारण कोनो भी बैंक जे छै लोन नहि दै छै। चांदनी जी सच बात पूछू कि जब बिटौरी मतलब अर्थ नहि रहतै ककरो ले, केना अपन बेटा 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 बेटीके पढ़ेतै बढ़िआँ से। अहाँ एकटा एहि देशमे जे छै से अहाँके एकटा डॉक्टर पढ़बैके लागि 25-30 लाख चाही, बेटा बढ़िआँ पढ़त तऽ अहाँ कतऽसँ लोन लेबै, बैंक अहाँके लोन नहि देत। आर्थिक व्यवसाय करबै तऽ लोन जे छै से लैके लागि लोग लाल पुर्जा खोजै छै। एहन टाइपके पीड़ित केने छै। और ई मध्य प्रदेश सरकारके हम बार बार ध्यान आकर्षण करा सकी, लेकिन दुख लागल केने छै जे मध्य प्रदेश सरकार दुनू कानके भरपूर प्रयोग करलक, एक कान से सुनलक एक कान से निकाल। माने जी जेना अपने सबके पार्टी कही अखन संसद में विभिन्न ठाम में चुनौती हेबेटा करे छै, लेकिन घर से लऽ कऽ संसद भवन तक के यात्रा केना करै छी, केना मैनेज करै छी? लोकक देखबाक दृष्टिकोण कि मान्यो महिला सबके देखे से लोक वही प्रकार से? एहिमे कोनो शंका नहि कि जखन महिला ठानि ले तऽ सब चीज जे छै से सम्भव भऽ सकैए। काल्हिके महिला सिर्फ घर भीतर एक घूंघटमे रहिके घर सम्हालै छलैए, लेकिन बता दी घर सम्हालना अखुनका टाइममे सबसे भारी काम छै। मातृत्व के शक्ति के रूप में जे छै से महिला सृजना के सृजक छथि। ओहि महिला जे 9 महीना पीड़ा सहि के आ घर परिवार सम्हाल के, देखो जे परिवार में महिला के नेतृत्व रहै छै ओ परिवार जे छै से सक्षम भऽ के आयत, सबल है, आर्थिक रूप से सम्पन्न सेहो है, सपोर्ट परिवार अहाँ कतेक छै। लेकिन हम बता दी जे हमरा शुरुआती दौरमे बहुत सारा चुनौती झेलऽ पड़ल। अखनो हमर साउस जे छै से समय समय पर कहि दै छथिन जे महिला भऽ के पुतोहु सब जे घरमे रहै छै ने जे नेता बनि गेलऽ, कहियो काल जे छै से तखन पीड़ा होइए, लेकिन फेर कहै छी साउसके तऽ पुराना सोच छै, लेकिन कहियो काल गर्व से कहै छथिन, दोसर गोरेके जे सुनबै छथिन, हे नहि बुझने छै हमरे पुतोहु छथि माननीय, तखन हमरा बड़ा खुशी होइए कि जखन हमर ससुर जी कतहु परिचय देतै जे माननीय किरण शाहके हम ससुर छी, माननीय किरण शाहके हम पति छी, तखन तऽ खुशी होइ छै। दोसर सारा पीड़ा बिसरि जाइ छी, लेकिन परिवारके सपोर्ट साथ, पति विनोद शाह इंजीनियर छथि, हुनका पूरा साथ सहयोग के साथ हम अतऽ छी, ओहिमे कोनो शंका। अपना सब कार्यक्रम के लास्ट लास्ट में मान्य जी चलि रहल छी, देखऽ में अखन आबि रहल छै जेनाकि मधेश सरकार अखन तक लोग कोनो एहन बजटे नहि खर्च केने छथिन, आ स्वास्थ्य में देख रहल छी अखन तक लोग कोनो एहन अवस्था से सुधार के न कृषि में न और अन्य किछु में, तऽ एहिमे केना बुझा रहल है मधेश प्रदेश पछाड़ी करतै कि और कुछ एहिमे अहाँके मतलब सृजना भऽ सके काल्हि के डेट में अगर यह अवस्था रहि गेलै तऽ बेरोजगार ओतबे अहाँके देख रहल छी। जी अब बड़ा जेन्युइन प्रश्न उठेलियै अपने। अखनका सरकार जनमत के सरकार छै, जनमत के नेतृत्व के सरकार सिर्फ जे छै से केना हम एहिसँ पहिलुका के सरकार के जसपा नेतृत्व के रहे तहाँ सिर्फ हमर नहि मतलब हरेक गोरेके इएह दृष्टिकोण आबि रहल छै कि जनमत के सरकार सिर्फ जसपा से टकराइ छै। और हुनका से कहियो पूछबै अपने सब तऽ कहत बनावल आबै छै तऽ कहत टाइम लागतै, लेकिन मेटावल आबै छै तऽ दुनू हाथ से मेटबऽ लगै छथिन। ओहि मेटबैके गपमे हम कहब कृषि विश्वविद्यालय आबै छै। आब देखियौ जे मधेश के सपना के साकार करे के लागी, मधेश के समृद्ध बनवे के लागी, विकसित बनवे के लागी अपना सबके कृषि में शिक्षा होना एकदम आवश्यक छै। वही नियत के साथ जैसे से जसपा नेतृत्व के सरकार तत्कालीन मुख्यमंत्री लाल बाबू राउत के नेतृत्व में वो कृषि विश्वविद्यालय का स्थापना भेल छलै। प्रदेश विश्वविद्यालय अहाँके जे छै से विज्ञान प्रविधि विश्वविद्यालय अहाँके वीरगंजमे भेल छै, अहाँके स्वास्थ्य प्रतिष्ठान अहाँके जनकपुरमे छै। तीनू जगह एहन गौरव के, मधेश के गौरव के योजना सब छै, लेकिन तीनू योजना सब जे छै ध्वस्त केना भऽ जाय, केना एते भीसी के केना के जे छै से हम तंग करी मानसिक रूप से। जेना कृषि विश्वविद्यालय के अखन जे छै डॉक्टर वैद्यनाथ महतो विज्ञ छथिन, बुद्धिजीवी छथिन, विद्वान छथिन, हुनका अनुभव छै, मतलब विभिन्न चुनौती के बाद जे छै से ओ जे छै से कक्षा संचालन भऽ चुकल छै। लेकिन रजिस्ट्रार जे छै से अहाँके रजिस्ट्रार छथिन, लेकिन बड़ा दुख लागै छै श्री भगवान ठाकुर सबके मानसिक यातना, अपमानजनक व्यवहार, अमानवीय व्यवहार करके जल्दी से तेहन तरीका से यातना दै छै कि अहाँ सब खाली करू। और राजनीतिक प्रतिशोध लै छथिन ई सबटा। लेकिन अहाँ सच बात देखियौ, मधेश के बनाबऽ के लागि जाइ छै तऽ जब एक सरकार बनबै छै ओहि काज के आगाड़ी बढ़ायल जाइ छै और बढ़िया बनायल जाइ छै। माना कि जसपा नेतृत्व के सरकार में कुछ कमी कमजोरी मिलेतै, ओहि के अहाँ सुधारि के चलू ने। जे बनल छै ताहि संरचना के और केना समृद्ध बनबै, कनि आगू बढ़ेबै, ताहि के जाल झेल में पड़ि के ई जनमत सरकार जे छै से वएह नियत बस जे छै अखन तक 7 महीना में किछु नहि 1% बजट नहि अखन खर्चा कऽ सकलकै। साथे साथे अखन जे छै से हुनका सबके कुछ प्राविधिक अथियो हेतै, कमी कमजोरी, किया तऽ जे छै से विभिन्न पार्टी के जे छै से मिल के बनेने छथिन, गठबंधन के सरकार छै, तऽ बैसाखी वाला सरकार के जे की हाल होइ छै ओहो सब जनै छी। लेकिन हमरा सबके जे छै से बड़ा दुखदायी और पीड़ा महसूस भऽ रहल यऽ। जनता के सवाल में एकटा हमरा सबके संसदीय बजट सेहो कटि गेल अछि। तऽ जनता जखन पूछै छै, केओ नहि पूछै छै जे अहाँ कोन कानून बना के एलियै, सब पूछै छै विकास के ई निर्माण, स्कूल निर्माण, नाला निर्माण, नहि हम हॉस्पिटल के बारे में किछु छथिन, नौकरी के बात करै छथिन, रोजगार के बात करै छथिन, महिला के उद्यम के बात करै छथिन, शिक्षा के बात करै छथिन। ताहि के सवाल सबमे हमसब बड़ा पछाड़ी पड़ि गेल छी। लेकिन प्रदेश सरकार से निवेदन करबै आबो जे छै से टाइम छै अहाँ सबमे, तऽ सबल भऽ के, सजग भऽ के अहाँ जे छै से मधेश के पक्ष में काम करी। जसपा के नेतृत्व के बार बार दुराशय दूषित मनसाय के साथ छोड़ के, लेकिन मधेश के सवाल में हाथे आलू कऽ के आगू बढ़ू, हम सएह हुनका से निवेदन करै छी। धन्यवाद मान्य जी, हमरा सबके बीच में एतेक समय तक अपन बात रखल के ओहिके लेल मान्य किरण कुमारी शाह जी के धन्यवाद दै टुडे टॉक से हम सब निशु विदाली। नमस्कार।